टॉप लागेलू। कमरिया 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 करेला पलाप लॉलीपॉप लागेलू। बाप रे बा दीदी, कते सुंदर वीडियो बनेलियै। कनी सुनू ना, कथी कहै छी के? आय। एकटा कनी हमरो बना दीदी तऽ हे बहुत एखन हमर भेलै वीडियो बनबो जे हम तोरा दऽ दियौ। दीदी, एकटा बात कहियै? कथी? 6 गो वीडियो बना लेलकै, एकटा बना देतै हमर तऽ की भऽ गेलै? छओ गो बनि गेलै? हँ। ला, तू कथी याद रखबी, चल। ओना तऽ हम कम गेलियै बनबैत बनबैत। अच्छा ठीक है, ओहि दुआरे तऽ कहै छै ने, हमहूँ बना लेतै कनी बढ़िआँ रहतै। चल, हमर दीदी मेहनत करता है। अरे नीक से नचिए की। हाँ। काहे व्यू ज्यादा लावे के छ। हाँ। हाँ। सास देबे गाड़ी, ससुर से मिले प्यार, ससुराल के दुलारी जैसे आम के अचार, ससुराल के दुलारी जैसे आम के अचार, ससुराल के दुलारी। दीदी, आ बढ़िया वीडियो बन रहा है। वीडियो तो बढ़िया बनले, तोरा हाँ। गाना नहीं सुझा देलौ कि ससुराल के दुलारी, ससुराल के दुलारी छी अपन दुनू। बाप रे, ई वाला गाना हमर सखी सहेली सिखाइले है नहिरा में, ताहि से सीख। चल, तोरा दोसर गाना नहीं याद छौ? हाँ, भऽ गेलै। एगो वाला गाना तो बना नहीं ना? कोन वाला पर? ससुर भसुर के आगे पर्दा में हम हुल्ला जाए काहे। अच्छा। बना बना बना, देखाई छी हमरा से नहीं करे छी कि नहीं तू। अच्छा। हैं? 24 घंटा घूंघट में अम्मा हम त रहब ना, मॉडल जुग के कन्या हम इतना साथ न सहब ना, ससुर भसुर के आगे पर्दा में हम नुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई ला जाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई ला बाप जाई। रे, एकदम से नाच ना मर्दे के कमाई खाइत रह। बाप रे। बाप रे माई। एना कहीं आदमी सब के लखा रे तो ऐसा बेटी पुता छी के आरो घर में छै। दीदी, आँय? आइए। खाना पीना बनल? दीदी, एक सुनथिन ना। बुझा बनबै छै ने, कतऽ से चलि एली मामी देख लेलकै, आब क्या करियै हम? कथी वाला फुदर फुदर करे लगेली हँ? माय। हाँ। ना भूखे लागल है ना पेट है कि खेत है कि आय। ओहे ना, ई कुआं छै। अंगना में लय है, बेटी पुतोह रील बना लेके तऽ की भऽ गेलै तऽ? बुझा केकरा घर में ना खाना पीना बनल होतै, एना कहीं नाचला है बेटी पुतोह? गीते केकरा आगे घर में खाना नहीं बनल होतै? एखन खा खा के सब बन बाद में एखन धान कटनी के दिन छै तऽ खेत पथार में लोक हेतै कि नहि हेतै? मतलब भिनसर भेलै ने कि हिनकर पेट में भूख लागे लागल? भिनसर भेलै, एखन कते टाइम भऽ जाइ छै? देखियौ तऽ पहिले टाइम। से तऽ बहुते टाइम भऽ गेलै दीदी, नहि? बाप रे बा, ई सब ना काम कटा के सब नहीं मानता है। जा छै बुढ़वा के कोला, बुढ़वा के जरा तौनी पकड़ने छै। माय, बजर ई खसल छै ना या। कथी? माय, सुनथिन ना। एहन पूछा हुआ है घर में। अब देखिए गुस्साइ छथिन बात बात पे। तऽ गोसेबे नहि, मने मर्दाना सबके मर्दाना छै बाहर प्रदेश में आ दुनू हियाँ पर कथी करल छी नेटुआ बन बन के? जते मतलब छमके छै पेन्हे ओढ़ छै सब अपना मर्दा पर, समझलिए ना? कोन दोसर पर ना। अपना अच्छा ससुर ठीक के छै। पर। मर्दा पर करै छै तऽ पहिले घर के पहिले काम काज कऽ के आ ताहिके बाद कुछ करै छै, बुझलियै ने? मर्दा बुझा मतलब एक दिन ना ना ना, एक दिन टाइम पे खाना नहीं बनले तकर मतलब एते गुस्सा गेलियै हन? बुझा के एक दिन के, अहाँ सबके सब दिन के शिक्षा छै, इएह भारी छै, बुझलियै? बाप रे बाप, हम जाइ छियै बुढ़वा के भेज दै छियै बुढ़वा। सब ईटेवा मौगी छौरी उठा के लऽ गेल। एक टेलारी ईटेवा गिरेने रहियै, आ एको रति लाज विचार भेल? आ खून पसेना बहा के हम पैसा कमेने रहू आ से ईटेवा लऽ गेल धोसिया सब। आ यो बुढ़िया के एको रति अथी होइ छै? ईटेवा फेकल है, आ ई ने उठा उठा के राखि दै छियै, एको रति ने टेंशन है, बने अच्छा नहि बने। आ आइ आबे दै आ बुढ़िया के, हम की करै छियै नहि करै छियै। बाथरूम कहलियै रहा, बाथरूम ओ मिस्त्री है ने, रुपैआ लऽ ले है आ भागि जाइ है दोसर काम करै लए। पहिले ठीका लऽ ले, पहिले ठीका। हँ, ठीका बिना कामे नहि करतै, जेना लागे कछुआ जी पैसे नहि दऽ रहल है, जेना कर। बाप रे बाप, एकदम देखो, मन देख। से खूब बजर खसौना खूब मन देखी, से। देख। गिरगिटिया लेकिन गाड़ नहि देर में कपार फाड़ि देबो हम, बुझली? ओनाहिते हमरा खून लऽ रहल है, खून लऽ रहल है। तोरा से बेसी हमरा खून खौलल छै, बुझली ना? काम करै छियै हम आ हाँ। खून लड़ै छै एकरा। हाँ, तऽ तोरा कथी के खून लड़ै छौ गे? बैठल खाइ छी तैं? हाँ, बाप रे, एकदम बैठले खाइ छियै। जाओ ना, बना के रखने हाथ दीपले के साइड के, जा ना। आ दूगो कनिया है, तू खाना नहीं बना के रखता? हाँ, तो खाली घर में कऽ के रखने हाथ दीपले के साइड। गई गई, सब तोरा चलती है जो, सब तोरा चलती है जो। हमरा चलती बुझली? कथी भेलै? बकरियो है ना, भागि गेलै कतौ ने कतौ। अहाँ जे गेलियै रह देखै लए तऽ कथी रतौनी पकड़ने छल, बजर खसल छल? गई रतौनी के जगह साग हम ओहिमे पैस के देखने रहियै कि केहन हेतै नहि हेतै। हैं? पैस के नहि देखै छै तऽ लक्षण नहि, लोक आगे पीछे जे लोक रहै छै अगल बगल में नहि पूछै छै जे केहन लड़की छै? आइ अगल बगल में पूछबे केलियै तऽ कहलकै बढ़िया है लड़की। हैं? हम खराब से कर देबै गे बेटा के? तऽ ओ झाँपि पोत के लोक कराइए दै छै, बुझलियै ने? आ देखियौ गन गेलियै अहाँ, कहलियै खाना बनल हेतै, खा लेबै, बुढ़बा लऽ कऽ चलि जेबै। खाना नहि बनल छै, रील्स बना रहल छै खूब नाचि नाचि कऽ दुनू। खाना नहि बनल? नहि। गे झूठ नहि बोल। अगर खाना नहीं बनल है तो तोर में घर से भगा देबै, बुझली? ओकरा बाप के घर नहीं है, बुझली? घर में आबि के बैठल रहता है, खाना नहीं बनेते गे? हां त चल क्या लान लियो ओकरा महारानी बना ले। हां कथि ला वह लान ली छना गेली हम हमरा 10 गो बात कह देलका भगा देलका। देखो तोरे 10 गो बात कह देलका। चलते आ देखबा ये रहते कि हम ये रहबे घर में। देखो आइ गे एते घर दुआर बनेलिए हमे लेकिन ओकर सह बनेलका। हां सब ओकर सही बनेलका कुछ न केले चालू पहले घर हमे नहीं कुछ गेले। चल चल आ ये रहते कि हम ये रहबे आ जे ने से कह देबे हम ओकरा। तू बैठ किया गेली के चल ना रील्स बनबे ना। दीदी कहले कि हम तो बना ले जाब हम नहीं बनेबे। क्या हमरा तो कहली दीदी के बहुत अच्छा लगे बनाओ ना उठ के मजा के लिए हम कैमरा पकड़ू अकेले हम वीडियो बनाऊ ना त हम पकड़ के हमरा। हां अच्छा ठीक है पकड़ बेसी तोरा टांग दुखाई छै। हमर दीदी के कनी बढ़िया बढ़िया होय रील्स बनता हम मतलब मैं से सिखले नै। हां दीदी हां चालू करे छियै चालू करिए बढ़िया से। हां तोरा से निके नाचे छियै वैसे भा जदी वायरल त की होते वैसे दीदी के नाम चलते की। चल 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 दिमाग नहीं खराब कर। हां स्टार्ट। हां स्टार्ट। तेरी आँखिया का यो काजल मन करे से कोई घायल। वाह दीदी सुपर। शहद शहद माँ भर ले मेरा दिल धड़का ये पायल मन पल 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 याद तेरी। देखो ठीक है कहत रही तू गे बाप रे बाप से बड़की त बड़का छोटकियो त किना मोबाइल ल के बड़का एते गो ल के एना ना घुमा रहल। आइए आगे को रति के लाज विचार होय छै कि ना? बेटी पुतोह ना करे है बाबूजी हिनका लाज शरम नहीं होय है। देखो देखो देखियो हमरे के लाज विचार होय छै कि ना? देखियो उनते चोरी है बेटी पुतोह है एना मुंह लगेतै मतलब रील्स नहीं बनाबिया शौक नहीं बनाबा के। ओ ले दे पूरा लिस्ट बना के पूरा ने तब हिला देबे पूरा के दोसर के काम बेटी पुतोह करे के ना। हां दीदी बुढ़वा के की सुझाव दै छो भर दिन बर्तन माजू आ कपड़ा खींचू घर के काम काज करू त देखी ई ने काम करते तेकर बाप my आपके करते एकर आगे बाप my कर के ते बाबूजी ई कन मुंह संभार कन बसते बाप मतर के नाम नहीं ले सकते। देखियो ये हमरा करल जे मुंह संभाल के बात करू। देखी मुंह बंद करके रही ना ई बुढ़वा के खाली झप झप खरिया खा ला दू हम। हां बाप दे हो कमाए ने खाइ छो तोरा बाप के कमाए ना। अरे आप से आगे कमाए खाइ छी कोई बोलतै रे? ओ सागे कमाइ छी कोई बोलतै रे? देखी देखी मौगी तोरे मन बराना हो छ। हां त के कनी हमर मन बरल भेल तोरे सब मन बराना हो। बुझा बजर खसा देबो कोरी फुट्टा कहि हमरे गार दे छ एको धरम ना कहि के तू कह के लेल कि हम मन बढ़ा के रखने छियै। कहि कहि पहिले कहि दे एकरा सरिया जाले नहीं त हम छोड़बौ ने जा। बाप रे बाप पहिले कहि दे की कहला बुढ़ारी में हड्डी तोड़ बेथिन भाग जथिन त एके झटका मारबै नहीं त देखि हमरे मारते हमरे मारते। आइए कोनो खराब भई ह चचरी पे जाके ओमे कच्ची खोज रहली हां निकल जा का से के हमने कच्ची खोज रहल छियै हम चाची छड़तै केते मुंह लगेने छै। अब ई सब नहीं मानतो है ना बोली अब एकरा हमें अपने समझावे पड़ते। आइए पूरा नाम दिया देने पूरा गांव चला में नाम चलत रहे। ई त बड़की त बड़का छोटकियो कमाल करे एना सब बढ़िया। ए घर घर में ताला लगा ना पूरा टोला मोहल्ला पूरा ही अति कर देले गिना देले। आ अरे ए घर में ताला लगा घर में ताला लगा दुनू घर में एको गो के दुनू को चप्पल ने दिया बुली एरा बाप के घर ने बुली भगवानी के पता आवे है उपाय बोल रही है कान है केना जना लगे मरारी का बेटी है जेना कान रहल है। ए ये चुपचाप झोला झपटा लिया अपना नैरा जाओ अरे घर में नहीं रह देबो। नहीं निकलबे बाबूजी हम। हां नहीं निकलते बैठते महारानी जाके। हां जना लगे घर में यह है बुढ़िया। दीदी कली गलती भ गेली रील्स बनेलिया बाबूजी निकाल रहली घर से आप कत भागबै ना ई गालियो ने तोरा अगरबत्ती बारियो दुनू के अगरबत्ती हम बारू ना पूरा गांव टोला गिना देने है पूरा गांव टोला। तिधर जाइ छी चौक तरफ त कहै छै ए फलामा के पुतो वीडियो बनबे। एको रति लाज विचार है दुनू के एको रति। हां गलती भ गेलै गोर लागे छी के। हां गलती कर दे माफ कर दिया। या तखनी सब कते समझाबै छली हन हम केना एलियै लाइन पर एलियै ना अपन अपन रास्ता देखलियै ना जे बाबू जते खिसिया जेती। हां त कते निक त निकाल रहल छै जाओ अपन अपन my के लग बैठ जेबै हम हमरा से गलती भ गेलै बेटी। हां आ ओइ से भी लई बेटी पुतोह भ के निकलबे घर से त आदमी सब की कहते गांव हमरा सब आइ जे चलि गेली घर से निकल के बुझतै। हां त गांव घर वाला जानता जे रील्स बनबै छलै त घर निकाल देलकै भ गेलै। कनी my घर के बात ही घर में रह देथिन अकेला बाहर जेतै नहीं त इज्जत वाला बात है के। अच्छा ठीक छै आगे बात कहियो ने रील्स बनेबै आब नहीं बनेबै आब दीदी आब नहीं बनेबै हम रील्स आब। बाप रे बाप केना के की करे पूरा धिना देने पूरा सुन की सुनू? आ अब ओते गोस्सा ना करू। फेर बुढ़िया फेर जादे बोल ले कहि देलियो तोरा। ए भगवान नहीं कर बुली। कैला तो गोसाइ छी। अगे गोसेबै नहीं तोरा पूजा करिए हम बोलते। सुन ना पूजा का बात छोड़ू ना, की करबै बेटी पुतौ छलै। हाँ बेटी पुतौ है त खुला जो। ए, तो बोल होता तू। आजे ओकर ठगना बुढ़वा पुतौ देखत के दुगो पुतौ केते बढ़िया छले हैं, कोई भैंसुर आबे त मुंह झाप ले, ससुर आबे त मुंह झाप ले हैं, आ एकरा के कोरती दिमाग है त नहीं बुझे आबै छलै ना, आब लाइन रास्ता पकड़ लेलकै बुझलियै। लाइन रास्ता धरते। गलती भ गेलै, आब ओकरा से आज दिन से नहीं हेतै गलती। बेटी पुतौ के निकलला से लोग की कहतै, निक ठीक है। पुतौ के घर से निकाल देलकै। कहै छी कनिया पहला गलती माफ कऽ दै छी बुझलियै। आ ये वीडियो ये बनबे गया तऽ बुझलियै खाना पीना बना लिअ, सब काज कर लिअ, काम धंधा बुझलियै, तब बनाउ ने टाइम मिलत तब वीडियो जे जे बनबे के बना लिअ हमरा। आ मना करब तब ने ये। आ बाबूजी आइ के बाद एहन गलती कहियो नहीं करबै, माफ कऽ देथिन। केतो केतो समय भए गेल, अभी तक खाना नहीं बनले। ठीक है बाबूजी, छोटकी, कोनो बात नहीं। हाँ चलू खाना बना ले छी, अब छोड़ियो रील्स के चक्कर। आ ठीक है बाबूजी। ठीक हो बुढ़िया, हम जाइ छियो बुझली ईटेबा ढुए ले। आइए तो तू जल्दी चल चल संगे चल तू बुझली। चलू ठीक छै, चल दियौ बना के एतऽ खाना पीना के।